हम तऽ जेबे करबै। चल ही कथा राखी बांधेला भाई के जब नहीं चल। बहिन नहीं जाती भाई के राखी बांधे हम हमरो राखी बंधन के तमन बेला नहिरा में हम तऽ राखी बांधे ससुराल में नहीं भाई के बांधे नहिरा में नहिरा में नहिरा में तोरा अच्छा बंधन बनेबा नहिरा में हम बेल हम जेबै तोरा भाई के तोड़ राखी देबो बांधे हम जेबै भाई किया के नहि कहिए जेबै? तो राखी बनेबेला बिन पूछल से से बिन पूछल नहिरा जाब राखी बांधेला हम जाए भाई के राखी बाप बांधे रे। जोड़िया लै छै आ अबै छी नहि तऽ कहै छी कि हमरा लऽ के चलू एहि रक्षाबंधन में हमर दीदी सब आइ साँझे में पहुँच जेतै। काल्हि जे हम चलि जेबै तऽ माय हमर खुश भऽ जेतै सब तऽ सब हमर भैया आ छोटका छोरा खाना भऽ गेल? आ खाना खाना बनि गेल? चढ़ल छी। की बात है बड़ खुश नजर में आबै छी। हँ कहलियै की की जे एहिबेर रक्षाबंधन में हम नहिरा जायब तऽ हमर दीदी सब आइ चलि जेतै आ काल्हि हमहूँ चलि जैती ने अहाँ संगे। पगला उगला गेलियै हन कि दिमाग उमाग अहाँके खराब भऽ गेल हन? कुछो से कुछो बजैत रहै छी। रक्षाबंधन में एबे नहिरा चलि जेती कथी है रक्षाबंधन हैं? देखियौ भाई बहिन के पर्व छै तऽ भाई जाके बहिन के राखी पर्व बान्हि है तऽ के भाई चलि के जेती। कहबे एतऽ पर आबे जो ने नहिरा जाइके नहिरा में जेते रक्षाबंधन मनाबे ला। कनि दिन पहिले ओकर पैर टूटल छलै गाड़ी नहि चलाबऽ के छै ताहि दुआरे माय कहलकै, अहाँ के तुरंत चलि पता आ। होबे के चाही कि घर में कोई नहीं है एकटा सिर्फ अहाँ छियै घर में आइए करे तऽ वाली खाना बाबू है बना हम के हम छियै। जेबै बाबू के आ अहाँ चलब हमरा हाँ, लऽ के राति में के चलि बना आयब। देतै? राति में रातो के के बनेतै? खाना हम बना देबै। रातो के खाना बना हम जायब। नहीं जाके हम कह दिल मना कर आइ दिया हमर नहीं जाके। दीदी सब ओतऽ पहुँचतै। हाँ, तऽ हम पहुँचते नहि तऽ पहुँचते दीदी अपन राखी बांधि देतै। तऽ हम नहि बान्हब। एकटा बहिन बान्है चाहे दूटा बहिन बान्है, बात एकेटा हमरा बराबरे है। भाई है हम राखी नहि बान्हब। एकेटा भाई तऽ एकटा बड़की बहिन है ने बान्है ला बस हाँ। भऽ गेलै। कथी के हल्ला छै रे? ई रक्षाबंधन मनबै ला जेतै नहिरा में। नहिरा में किया? भाई के की भेलै? हाँ भाई नहीं एतै। भाई के की भेलै? कनि दिन पहिले रहली एक्सीडेंट में पैर टूटल ओकर तऽ उ गाड़ी चलाबही के नहि छै ओकरा तऽ केना चलि अतै? अरे तऽ एगो बहिन है ने राखी बान्ह तू ना, राखी हम भेज दे। जायब। गाड़ी गाड़ी चलबऽ नहि अबै छै? चलबा अबै छै तऽ पैर ओकर टूटल छै अगर डॉक्टर मना जा कऽ छै। देखियौ। अरे राखी तू भेज दी अपन ओतऽ बहिन ना, हम नहि केकरो दिया पठा देतै। ई सबटा कनिया के बहाना छै। हाँ हाँ सब वही छै हमरा नहिरा ओकरे गाम के चौक पर भेटल छलै हँ। हम्म। हाल चाल पूछलियै तऽ भाइ दिया पूछलियै जे कतऽ छै तऽ कहलकै मोटरसाइकिल से दरभंगा गेल छै। कते झूठ हाँ। बजै छै ने मुँह में कीड़ा फड़ जतै। यानी लोग जे कहलकै ओहि गाँव के से गलत अपनो ने कहलकै। पिलुआ फड़ल रहतै तऽ कहतै आँय? कि जे सिनेमा हॉल में अरे बैसल झूठ बुढ़बा। बोल चाहे हम सच जायब, बोल नहीं हम जाकर जायब। नहीं जाता नहीं जाकर हम जेबे करबै तो जा- केना जाके नहि देखा जेबै? जाके देखा जेबै। जाके देखा ओ- मारबो सीधे मुंह कान खोला देबो भाग। रक्षाबंधन में नहीं जेबै। जाके कनिया रक्षाबंधन, हमेशा- राखी बान्हला भाई के। कनिया ई सब बात की तू सब उठा दै छै? ए हमहूँ सब जे छै ने जाइ छलियै हँ बहिने आ ये संग। पर्व लागू भेलैया भाई बहिन के रक्षाबंधन जे हमरा लूर सिखबै छै बूढ़ भऽ गेलै तऽ हिनके एगो लूर छै हमरा लूर नहि नहि छै। बहिन जाइ छै राखी बन्है। जाय ने राखी। बहिन जाइ छै। भाई के राखी नहीं बनबै मर जेबै समझू लेकिन भाई भाई के एकटा राखी बहिन बान्ह भाई देबै, देख बान्ह देख देबै। देखला हाँ आँय जखनी घर में आबै छै तखनी एकेटा बात कहता दू रे तीन दिन से हमरा परेशान रक्षाबंधन केने के है। मतलब छै कि बहिन कतौ रहै भाई पहुँचे छै। ओहे ना आँय? आ नहीं तऽ राखी पठा दो जकरा घर में लोक रहै है तब ने उ जाहे कर ई सब किछु नहि छै बौआ ई सब घर में काई कलह के शुरुआत भेलो है बुझली ना नवका नवका। तऽ हाँ, देखै छियै देखै छियै एक दिन टांग नियम हाथ आ तोड़ि देबै। व्यवस्था ई सब जे छै से भऽ रहल छौ। हम कहाँ कहै छियै कि भाई बहिन के पर्व है तऽ नहीं मनो मना लेकिन भाई के कही नहीं, एता आब तू कही ओ चलि जेतै हम्म। हम की करबै? उहे ना घर में के रहतै? घर में के रहतै? बात नहि तू जकरा चलि जेबही तू चलि जेबही बहिन के राखी बान्है ला। बन्हबै ला जेबै ने अपना बन्हबै ला बहिन एतऽ जेबही। जायब ने बन्हाबै ला। हम एहिठाम असगर की करबै कथी खेबै? तऽ? आइ जेतै तऽ फेर एतौ हम नहि। सबटा बुझै छियै सब हम बुझै छियै एकर खेलाबै ला लेकिन हम जाय नहि देबै तू टेंशन मत ला। तू टाइट के ने रह। हमरा से बिन पूछल गेलै तऽ मारबो करबै नहि ने। नहि भाई के टांग टूटल छै तऽ ककरो कहते मोटरसाइकिल पर बैठा के नहि नेने हेतै। हम्म। है सब बहाना हम सब बुझै छियै सब ढारा से से कर माय तू- से बहिन तू भाई जान, सब एके अथी हम केने। किछु बजबै तऽ कहते ससुर छै बजै छै। हाँ। कनिया तोहर छै बौआ अखने जते टाइट कऽ कऽ रखबही तऽ वएह काज ठीक है देतौ। तू हमरा पर छोड़ दे हाँ। तकर बाद। बियाह करा द हो बाबा बियाह करा द के मंदिर पर जाइ छी? नहीं तोरा घर पर जाइ छलियै। ओ रे हम मंदिर पर से ले बड भीड़ तैयो लेकिन हम पूजा केलियो हन। हाँ सोमवारी में। हाँ, हाँ। हाँ हमहूँ जेबै शाम कहलियै पाइ लेबै। पैसा रे तऽ तू जहाँ तहाँ टोकि दै छी आ एहन समय में टोकै छी जे महाराज जे हमरा रुपैये नहि रहै है। एहन काम है कुछ करे तऽ अभी रक्षाबंधन लगचाल है पाबनि सब लगचाल है तू कहिया देबा पाइ से बोल ना। हम कहाँ कहै छियौ कि रक्षाबंधन नहि लगचायल है बुझलही? पैसा होइ है आब देखी हमहूँ जेबै बहिन ओतऽ बन्हाबै ला हाँ। पैसा जोगाड़ करै छै तऽ देबो तहूँ जइया हमहूँ जेबै बुझलही? उ हम तऽ जेबे करबै लेकिन तू टाइम पर दऽ देबो पाइ तब ने ठीक रहतै हो। आँय? देखी एक दू बेर डेट फेल कऽ देलहुँ हमरा अपने शरम होइया बुझलही? आब हम पैसा पक्का दऽ देबो जे डेट बनेबो ने ओहि डेट में हम दऽ देबो अभी हम कुछ नहि कहि सकै छियौ पैसा के बारे में। हमरा रक्षाबंधन से 2 दिन पहले दे देबो। हँ, भऽ जेतै, कियाकि हमरा कहलकै हन कि रक्षाबंधन से पहिले देतै। आ तो बुझलियै? पहले दो देबो। हाँ। तो हमरा चौरचनो में, तीजो में, सब पावनी में काम हो जेतै, दुर्गा पूजा में काम हो तोरा जेतै। क्लियर है, सब सुद मुर लगा के हम तोरा दऽ देबो, बुझलियै? हाँ। आ बीच में नहि टोकिया, जेना तेना टोकि दै छै, नहि नीक लगैत रहै। तू बुझलियै? दो देबो टाइम पर त हम कला टोकबै? हमरा हाँ। कुत्ता काटले से तोरा हम धौ पीछे पीछे हँ, तऽ करै। वएह ने। हाँ। आओर सब बता काका, ठीक है? सब ठीक है, सब दम आँय? करै। नहि, बीच में तबियत खराब छलो ने तोरा पापा के? हाँ, तबियत खराब रहै, लेकिन नहीं मरलै, जी गेलै। एना किया बजै छी रे? ए, मर जेतै रे, टिबिया बात ठीक है ने? बाबुओ के बारे में कोई एना कहे गधा। हमर बाबू मरतै ने, हाँ। जते सूद पपाए लगैले, हाँ। सबसे तुरंत असूल का भाग देबै, लेके खबै पीबै पड़ल रहबै। तोरे? हमर बाबुए साला एगो भदवा है, केको से पाइ रे, अरे तू कला पाइ मंगलै रे? ए, बोले लगै। है तो बाप के बारे में ना, एक तो तू पहले से छन कटा छै, आब ई बाबू के बारे में ना कहै छी। बक दऽ देबो। ठीक। नया नया अथी खोजैत रहैया। काका, कथी बड़बड़ा जाइ छथिन? की भेलन हिनका? नहि किछो हैत कथी। गोर लगै छियनि। खुश रह। की भेलन? अरे की कहिया। बड़ी चिंतित बुझाइ छै। चिंतित नहि रहब। की भेल? घरमे नवका नवका विध आ नवका नवका कहलकै, जेना कोनो पर्व त्योहार होइ छै तऽ हमरासँ बेसी कोइ बुझतै? नहि। हूँ? हम कहै छियै, हमर पुतोहु जिद केने छै जे हम जायब भाइसँ राखी बन्हबै लए। हमरा सब तऽ आइ तक ई बुझलियै कि बहिन कतहु रहै, कोनो हालमे रहै, भाय अबै छै। हँ, आ चाहे लेटे कऽ आबए, अबै छै, बहिनसँ राखी बन्हेलक आ तखन गेल, ओकर जे आनन्द होइ छै। आ ई बहिन जे छै हुलकल जेतै भाय लग तऽ ओ मान सम्मान भेलै? देखथुन काका, भाइयोके अबैके अधिकार छै आ बहिनोके जायके अधिकार छै, बुझलखिन? ई नहि छै जे भाइयो जरूर। लोकके देखै छथिन, नहि फुर्सत रहै छै, बम्बई दिल्ली भाय रहै छै तऽ लोक राखी भेजो दै छै, से कहत पहिले। भेज दै छै ने? हँ, भेजो दै छै, से कहत नहि नहि पहिले। हम कहै छियै, ओकर भाय छै। तऽ भायके आबऽके चाही ने। भायके पैर टूटि गेल छलैए ओकर। भाय जे छै, कहै छै हमर भायके पैर टूटि गेल। तऽ ओ जे छै से एखन गाड़ी नहि चलबै छै। आ हमरा पता लागल कनिया, ओकरे गामके एकटा भेटलै चौक पर। ओहि गामके रहै छै तऽ लोक पूछे नहि छै? तऽ पुछलियै तऽ कहलकै हँ, भेँट भेल छल हँ, से दरभंगा जाइ छलैए मोटरसाइकिलसँ। आब कहियौ, दरभंगा मोटरसाइकिलसँ अबै जाइ छै ताहि लए टांग नहि टूटल छै, आ एहिठाम एते बहिनके राखी बन्हबै लए तऽ टांग टूटल छै। आब आब देखू ने। जिद केने छै कि हम जेबे करब। अच्छा, जाइके लेल कोनो बात नहि छै, अखन जाउ, साँझमे चलि अबौ। से नहि, जखने ई जेतै तऽ 1-2 दिन नहि एतै हमर पुतोहु। आब देखथुन काका, एगो हम एहिठाम की करबै? छौड़ा चलि जेतै बहिनके राखी बन्हबबै लए, आँय, बहिन ओहिठाम जेतै, हम घरमे की करबै? बुढ़ारीमे हम असगर रोटी ठोकब रातिमे? देखथुन, रोटी नहि ठोकथिन। हैं? बुझलखिन? लेकिन कहै छथिन जे भाईके टांग नहि छै टूटल, ओ कहै छै हमरा भाईके टांग टूटल अछि, तऽ ई सब लोक ओरैध कऽ नहि रखै छै। है आइ बुझलखिन? टूटलै? आँय? 6 महीना पहिने टूटल छै। ई बहाना केने छै सभटा घरमे कलह करै लए। आ हम किछु बजबै तऽ कहतै बुढ़वा जे छै से बदमाश छै। देखथुन, कल्लह के बात की भेलै? नहि हिनका घरमे दर छनि, नहि दियाद छनि, नहि पर छै, नहि पटीदार छै, कोइ छै? अकेले बेटा छनि, से पहिले कहू तऽ। अकेले ओ पुतोहु छनि, तऽ पटीदारी हिस्सेदारी ककरासँ करतै? ककरासँ से कहू करबै? पहिले। छौड़ा तैयार नहि छै। छौड़ा कहै छी एकदम नहि तोरा जायके छौ। तऽ सुनत ने, एगो चीज कहथुन जे मंगला बुआके बहिनके राखी बान्हि हेतन। आ 1 घंटा लए ओकरा नेने जेथिन आ राखी बन्हा कऽ आ अपन चलि औतै। हिनको खेनाइ से पिनाइके बात नहि दिक्कत बुझतै हेतनि, तखन से ने। कहत पहिले। साँपो नहि मरतै, लाठियो नहि टूटतै, दुनू काम भऽ जेतै, से कहत पहिले। कनिया, व्यवहार धीरे धीरे हमरा पुतोहु के बदलल जा रहल छै। देखबा से गप करतऽ ने एकदम सीना तानि कऽ। हम तऽ कहै तऽ छियै, हमरा घरमे कलह शुरू भऽ गेल छै। आब देखथुन ने, सीना तानि कऽ बजै छै। आब हुनका मनमे की छै, नहि छै, से तऽ हिनकर पुतोहु जानतन। हमरा सबसँ तऽ नहि बातचीत होइ छनि, से कहत पहिले। हमरा अपने घरसँ फुर्सत नहि यऽ तऽ कतऽ जेबै? चाची कहने छलखिन आबै लए तऽ ओतहि होइए, जाइ छियै। राखी रहै, राखीके दिन हेतै तऽ हमहूँ जेबै। की कहै छै, हमर भाइयो जकरा मोन हेतै से हम चलि कहि एतै देलियै अपन, से छौड़ाके, कहत पहिले। बौआ रे, हम ससुर बुझलखिन? छियै आ तोँ घरवला छी। तोँ जते शासन करबही, अखनसँ ढील देबही तऽ सब दिन अहिना कहतौ हम जायब। आ ओकरा मायके ने सोचऽके चाही। आब देखू काका, कोबरा कनिया के कोबरा सोरी कनिया। बच्चा के जेना लोग रखै छै ने, ओहि तरह से रहै छै, बुझलखिन? तऽ आब तऽ की छनि हिनका पेट मे, की जा। छै ओकरा। असरा यौ, धरा भैया। के। हाँ कालू की ठीक छै? ठीक छै तू ठीक छै हम तऽ बढ़िया छियै बुझल कहाँ रहै? जा तहु मंदिर गेल छला की हाँ हाँ गेल छलै बाबा के दर्शन करे सवेरे गेल हबा हम्म, हम्म। तभी भीड़ कम आहो आ सुनै छियै घर में ई की कोन बात कोन बात अरे हमर कनिया गेल छलै तोरा तऽ बुझल हाँ। तोहर कनिया कहाँ दुन कहै छलै कि तू नहिरा नहि जाय दै छ अरे कथी ला नहीं रह जाय देबै आँय तोरा पता हो कि हमरा घर में कोई नहीं है काम काज करे कोई वाला। नहीं है तो हाँ। रोज तऽ नहि जाय है रक्षाबंधन के दिन है अब काल्हि राखी बंधन है चलिए जेतै तऽ की भऽ जेतै अरे रक्षाबंधन के दिन है तऽ मना थोड़ी करै छियै कहै छियै भाई के बजा ले यहाँ पर यहाँ पर राखी बन्हा ले तू तऽ कतेक- जानबे कर छियै हम छियै एखन बाबू है एकटा उ रहै घर कतेक के के रक्षा हमसब शौक बाहर होइ है के लिए। नहिरे गेल आ सब माय बाप से भेंट कऽ लेलक भाइयो भौजाइ आर से आ बान्हि उन्हि के आबि जाइ है तऽ ओहन शौक हमरा नहि चाही ओकरा ने शौक है हमरा शौक नहि चाही एकटा बहिन ओकर घर पर हइए है ओ अपन राखी बान्हि देतै एकटा बहिन नहि बान्धे तऽ की भऽ जेतै सबके अपन अपन शौक है एते जे अपन दबाव अपन कऽ के शौक रखबा ओ नहि नीक बुझाइ है बुझलक कि आब नहि तोरा कहै के मतलब कि हम ओकरा नहिरे में रक्षाबंधन मनाबे दियै तऽ की- की आ भऽ कहीं हमरे बहिन सब चलि आयत हमरा दरवाजा पर हमरा से हमरा राखी बान्हे तऽ हँ, के तऽ के आओर खाना- अच्छा बात ने। के खाना पीना बनेतै तूहू बनाबे कक्को है कक्को बना अच्छा सकै। हम मर्दाबा भऽ के आ हमर बाप बुढ़बा भऽ के आ बनेतै चाहे आइ नहि जाय दै छौ तऽ रक्षाबंधन दिना खाना उना बना देतऽ नहि तोरा नहि कहै, जा चलि देबै ओकरा कहलियनि जे भाई के फोन कऽ के बजा हम नहिरा में रक्षाबंधन नहि मना देब ससुरे में रक्षाबंधन मनेतै एक तऽ सुने में आबै छलै पहिलहु नहि जाय दै छलै हाँ। मन होते ओकरा रक्षाबंधन एगो बहाना है बुझल हाँ। ओहि बहाने कहीं माय बाप से मिले के मन होइत होय हाँ तऽ तें दऽ ने कहै छियै मिले ना दह तऽ काहे वएह ने, तऽ कोन कहै जरूरी छियै। है ए, जे जे मौगी हमर पति से कनिया सेम मनिया जाय है करबै। तऽ कि नहि- जाय दै छै कि तऽ नहि तोरा नहि तऽ हम नहि छी तोहर सोच कुछ और हमर सोच कुछ और है हमर तोहर दुनू में बाप बेटा तऽ तेहने छ बुझल कि नहि फेर बाप बेटा के नाम कथी बाप बेटा कक्को तेहने ओकरो कोई समझाबे तऽ उल्टे समझाबे लगे आ उल्टा तहु समझाबे। समझाबी लगे छ हम कथी खराब काम करै छियै खराब नहि करै हम छह ओकरा तऽ। नहि जाय दै छियै हमर परिवार है हम जेना मन है तेना नहि जाय राखब दै छियै आ चलिए जेतै तऽ तोहर कथी गाँव में सम्पत ये लगे चलते बहू के भेजै छियै अगने अगने भेदिया पता लै लए कि केकरा घर में की होय नहि होय है आ खिराबे लागै छै बात के तऽ के ककरा आगना नहि जाय तोहर कनिया हमरा आगना नहि आबे है कहाँ तोर शिकायत हमरा तोरा करे ले शिकायत आ शिकायत करे शिकायत किया शिकायत के तऽ मौके नहि दै चुगली छै हो तऽ तोर बहू शिकायत एक की नंबर करतै? के चुगली चुगली खोर हो इधर के बात उधर करते रही तोहर कनिया कहलका तब ने कहलियै हन कि हम उल्टे तऽ नहि कहलियै अपने मने तऽ हम भोला बाबा नहि छियै कि जानि हाँ गेलियै तऽ जाइ छै रे कनिया के हाँ। मैं तऽ मारि के सीधा कऽ देबै ए, जे दोसर मारे। मौगी छोड़ि तऽ खिस्सा पियानी जाय करे ला छै हो हल्ला होइ छै नहिरा जाइ लए कहूँ हल्ला भेलै हन एहनो कतहु भेलै हन अहर लीला करी जाइ छै अङ्गनोमे नहि छै लाली लाली बोलबो नहि करै छी बैसत ना छोड़ दियौ ने एनाहिते बैसब कोनो अपन घर नहि छियै से कहू पहिले अथिए देबै बैसै लए बोरे देबै बसै लए तखने बैसबै सुनली हन जे हल्ला गुल्ला की कहै छै नहिरा जाइ लए होइ छै हाँ। काका भेटल छलखिन तऽ कहलखिन हँ जे हमरा कनिया के केओ कान तान फूकि देलकै हन हाँ, कनिया 12 साल 11 साल के धिया पुता छै ने तऽ हमरा कान में कोनो सिखा दै छै तऽ हम कूदऽ लगै छी तऽ उएह ने आ हमसभ तऽ अङ्गनो घर नहि आबै छी से अपन पहिले दिमाग देखै नहि काज छथिन करै छै आँय? बुढ़बा के ई रक्षाबंधन छी भाई बहिन के बड़का कहै छी जे पाबनि महाउत्सव होइ छै। पर्व हँ, पर्व होइ छै महापर्व लोग होइ जाइ छै छै। देश विदेश से लोग भाई जाइ छै या बहिन जाइ हमरा भाई के एक्सीडेंट में पैर टूट गेल रहे डॉक्टर ओकरा गाड़ी चलाबै लए मना केने छै सब साल तऽ अबिते छलैया एहि साल नहि अली तऽ हम नहि जा सकै छियै किया ने जेतै? आँय? ओते दूर कानपुर हमर बहिन बसै छै से एहि साँझ में उतर रहल छी राखी बान्हऽ लए एतबा दूर के हम टेम्पू धऽ कऽ नहि जा सकै छी तऽ जेतै ने भाई बहिन के पाबनि छै एक साल पर पाबनि होइ छै सब सब बुढ़वा हमरा भाई के तऽ सरापै छलै रक्षाबंधन के समय में देखियौ तऽ शराब कैला दै छलखिन से पहिले ओहो पगला आ गेलखिन मनसा तऽ नाक पर माछी नहि बैसे दै छै कहै छै नहि जाय देबू तोरा उम्म, तऽ हमहूँ आ की कहै कहलियै छथिन- मनसा भाषा छोड़ देलियै सुनू ने कहै छलखिन जे की कहै छै खाना हमरा के बना कऽ देत तऽ हम इहो हम कहलियै ने। कहलियै जे कोई बात नहीं छै गोतिया दियाद के यहाँ नहीं खैथिन ना तऽ हम रात के खाना बना के दिन के खाना बना के आ रख देबै आ काल्हि खन 8 बजे हम चलि आयब अरे काल्हिखिन हम तऽ इहो कहलियै बात जे- रहलियै एक कप चाय के तऽ चौको सुनू पर ने, पी लिहऽ अहाँके नैहरा तऽ लगे अछि कोनो दूर तऽ नहि छै से पहिले कहू इहो कहलियै ने जे कहथुन मंगला बौआके जे जाकऽ बहिनके राखी बान्हि एथिन आ एकर बाद एक घंटा लए ओकरो नेने जेथिन आ साँझमे नेने औथिन 8 बजे रातिमे तऽ कथी भऽ उहे जेतै? बात हमहूँ कहलियै आँय? साफे नामे नहि लिअ दै छै बुढ़बा उल्टा हमरा भाई के सरापै छल देखियौ आ ओहो कहै छलखिन जे की कहै छै दरभंगा गेलै हन मोटरसाइकिल सबसँ भेलै हन जहिया से एखन ओतै तऽ एक्सीडेंट नहि भेलै होतै। तहिया से हमरा भाई के कोनो देखलकै या से कहतलै मोटरसाइकिल से घूमै छै केना हमरो नहि कीड़ा पड़ कहलथि जेतै हँ, बुझलखिन पिलुआ नहि पड़ जेतै बुढ़बा के हेड आब ककरा की देखथुन ककरा की मन में छै से तऽ केओ नहि जानै छै तैं किछो नहि छै कानै हमर कैला? भाई अबै छलैया तऽ किदोनी 200 500 रुपैआ जे हाथमे दै छलै एकर मन की राखी बान्हा वाला भाई अबै छै तऽ किदोनी घर घरारी लिखै नहि लेले चले अइती चलल अइती जा एक तऽ आदमी। घर घरारी कैला लिख देतै एहिमे एहनो कतौ लोभे भेलै राखी हन? बनै छै लोग भाई के हँ, लोभे कि हमरा घर घरारी लिख दे पाइ देतै तहने लोक राखी बनै छै आ बिना पाइ के नहि से बुढ़बा कहिए कि बनै भांग के छै। मोटरी तऽ लऽ के एबे नहि करै छौ कथी करे जेबे ओतऽ तऽ चंगेरा साइज के नेने औतै तऽ लोक हमरा नहि अनबे कुछो करै छै छै। लोक अनबे करै छै तऽ बड़का आधा किलो किलो मिठाइ लऽ कऽ अबै छै कथी लऽ कऽ नहि जा औतै? देतै तऽ आँय? कोनो बात नहि छै आइ भरि दिन दिन छै ने आइ अगर नहि गेलियै ने तऽ बुझ रखतै घरमे तै चूल्हे चौका छोड़लियै सब किछु छोड़ देबै। देखथुन एगो चीज, एते हल्ला गुल्ला करै छनि ने मंगला बौआके, बुझा समझा कऽ कहथुन जे हमरा 1 घंटा लए नेने जाउ आ नेने आउ, बुझलखिन? हम जाइ छी घरे, हमरा काज छै बहुते। ठीक। इएह दुआरे कहलियै जे कथी लए हल्ला गुल्ला करै छै, कनि जाकऽ बुझि लै छियै। नहि मानतै तऽ हम कथी करबै? हमरा यहाँ छौड़ा। कक्का। हाँ हाँ, खुश रह, खुश रह। ई बात के बा? कतऽ झटकल जाइ छलै रे? ओ छोरा कहलियै, भौजी कहूँ जाइ छथुन की? नहि तऽ। हाँ हो, कहूँ जाइ छथुन, तैयार भऽ रहथुन। हाँ। हमरा की कहलखिन जे एगो टेम्पू कनि आनि दी बजा कऽ चारिके से। हाँ। हुआँ से चौक पर से गौरी धरथुन आ चा हमरा यहाँ साथ गेल रहथुन चाबी धरे के, कि से नहीं कह। चाभी धर? हाँ। देखियौ, बाप रे बा रे बौआ, की कहबो, हमर घरमे जे छै ने आ बिलटनिया लागि गेलैया। की भेलो, झगड़ा आर भेलो? हाँ। अरे झगड़ा कथी हेतै, काल्हिएसँ जे छै से हमर पुतोहु जे छै से एकदमसँ झगड़ा केने छै। कथी ला? एकटा बात कह, राखी छै, सबटा बात बुझलियै? ओ राखी छै। रक्षा बंधन। हँ, भाय अबै छै ने राखी बान्है लए। भाय आँय? बेटा बहिनो जाइ। आँय? बहिन जाइ छै, घरके जे समस्या छै, अखन जे चलि जेतै ओहिठाम, ई जे जेतै तऽ 2 दिन नहि एतै, बुझि गेलही ने? आ मंगला जे छै से ओ चलि जेतै अपना बहिनसँ राखी बनबबै लए। हाँ, हाँ। हम बूढ़ आदमी, हम असगर की करबै घरमे? आँय? देखो भौजी जे यदि नहीं आयल जथुन तऽ ओ जनबे करतौ जे नहीं आयल जथिन, मोन लागि जेतै कम से कम 2 दिन। आँय, 2 दिन हम भूखले रहबै? आँय? भूख ले नहीं रही। तऽ की करबै तऽ? एखन कह जाय दो, हमरा यहाँ खा ली। है, तोरा एहिठाम केना हम खा लेब? आँय, तोरा एहिठाम हम केना खा लेब रे? क्यों, तऽ 2 दिन के तऽ बात है बेचारी 2 के। दिन नहीं। का बात छै। नहीं नहीं, से रक्षाबंधन के दिन कथी ला आइ दिना जेतै बला। भाय किया नहि एतै? भाइयो तऽ आबि सकै छै ने राखी बान्ह हमर गुरु होतै बनबाबै तब लए। ने, भाय नहि हेतै ने तऽ आँय? भाय के शौक नहीं रहे अभी। भाय के शौख नहि छै? आ ई सब बहुत गलत बात छै। कहता हम अखन एम्हर छी आ छौड़ा लगैए जे गेल हेतै बहिन ओहिठाम, आ ई जे छै से घरमे ताला मारि कऽ आ तोरा कहलको हम नहि गाड़ी आनि दैतियै यदि जाइएके छलै हाँ तऽ। हाँ हाँ, कहलखिन टोटो गाड़ी आर आनि दियौ, हम जायब हियाँ। आब एकेटा बात छै, आइ तक हम किछु नहि कहलियै, पुतोहु छै, नहि किछु कहलियै। हँ, आब हाथ उठेबै तऽ नीक जकाँ हाथ उठा देबै हम। आँय? ठीक छै, जा। दिल की नहिरा नहि जा देतै, कथी अथी। की भेल भौजी, बड़ा भन भनाइ जाइ यौ छी। भन भनाइत की जेबै से पहिले कहू। अहाँ जे ई गीत गाबैत जाइ छी मनोरंजन करैत, आ घर में की होइ छै तकर कोनो पता नहि यऽ, से कहू पहिले। ककरा की आँय? भेलै? ककरा की भेलै हन? ई घंटी कका नहि छथिन, हुनकर जे पुतोहु छै मंगला के कनिया। अच्छा अच्छा। आ से देखै छियै आइ राखी के दिन छै तऽ नहिरा तऽ सबके भाय ककरो एबे करै छै, कोइ जेबे करै छै। से पहिले कहू, 1 साल पर भाय बहिन के पाबनि होइ छै, सब दिन तऽ नहि होइ छै। आँय, आ ई पाबनि के कते महत्व छै, जकरा नहि भाय छै से कतेक भरि दिन आइ कनिते रहतै, से पहिले कहू। हँ, आ से जे ओ बेचारी कहै छै हम नहिरा जायब, ताहि लए ई बुढ़वा आ मंगला दुनू झगड़ा करै छै। ई हमरा मालूम है, बेच लेलियै। हँ, हमर कहू ने। कनिया अपने गेल छलै ओकरा ओतऽ, मंगला ओतऽ, तऽ ओकर अच्छा। कनिया एक मोटा खिस्सा कहलकै इएह सब बात। हमरो तऽ हमरा कहलक मंगला है। भैया मिलबो कयल रहै तऽ रास्तामे हम कहलियै एना एना बात, तऽ ओ कहै हम नहि जाय देबै, ज्यादा शौक लगे तऽ ओकर कई ओकर भाइये एतै हियाँ बनेतै। अरे भाई के कहै छै टांग टूटि गेल छै, गाड़ी चलेनाइ मना आ केने बेल छै, बुझलियै? आ हमरा पता है नहीं कि टांग टूटल है, तऽ बता। लाचार में विचार देखल जाइ छै। आ कोइ जे नहि नेने औतै तऽ अपने चलि जेतै बेचारी 1 घंटा लए तऽ की भऽ जेतै, से कहू ने। तऽ हम तऽ चाहबे करै छियै कि चलि जाय, लेकिन मंगला आ मंगला के बाप बुझे तब ने, दुनू तेहने है। ओकरा सबके कहती तोरा लादि कऽ लऽ कऽ चलि जेतै एतऽसँ कि खोटि लेतै ओकरा, से कहू ने पहिले। दिमाग नहि है एको रत्ती। उएह हम गेल छलियै, कको भेंट भेल छलखिन तऽ कहलियै हन जे जाय दिहथिन, कहै छै एँ दरभंगा जाय लए गाड़ीसँ गेलै हन ताहि लए नहि टांग टूटल छै, आइ एतऽ औतै तऽ टांग टूटल छै। बुढ़बा के तऽ ओनाहिते बहाना बनबे के मालूम रहबो नहि करे, तैयो बहुते कुछ बजि दे। आ बुढ़बा है पुराना ख्याल के लोक, आ ई मंगला जे छै से पढ़ि लिख कऽ कथी करे, घास और छिलकै देखियो छै, भौजी, से कहू ने पहिले। मंगला के कनिया हमरा लगे क्या साल भऽ गेल होतै नहिरा गेला, ओएह जाही ने। ने दे, आ वएह बहन्ने मिले के बहन्ने जाय है तऽ सेहो नहि आ करे। बेचारी एते काने कलपै छलै जे की कहू। आ बताउ। बुझलियै ने? आ तैयो एको कनते रत्ती होतै अथी ये, नहि छै। कनते हेतै। आँय? की कहू? आब घरमे इएह सब करत ने, बिना पूछने बिना कहने जखन मना कऽ देलकै यऽ मंगला, तखन कतऽ जाइ छै कनिया? नहिरा। यानी अपने जिद पर अड़ल छ। एहिमे जिद के कोन बात छै? ई भऽ गेल घर के बिगड़नाइ। रक्षाबंधन पाबनि छै, सब अपना भाई के जाइ छी राखी बान्है लए, सब भाई जाइ छी अपना बहिनो, तऽ हमर भाई नहि ई आबै। नया नया तऽ हम सिस्टम जायब। कथी लए तू सब लागू करै छै? भाय अबै छै बहिन से राखी बन्हबबै लए। बहिन नहि जाइ ओ छै। ओ होइ छै रक्षाबंधन। ए, बहिन नहि जाइ छै? बहिन जाइ छै, लेकिन अपन घर के ओते परिस्थिति हमरा देख बाल कऽ। बच्चा नहीं सुनाबऽ से कहि दै छी। हम प्रवचन तोरा कहै छियह, प्रवचन कहै छियह। हम असगर एहिठाम रहब आ तो सब जाब राखी बन्हबै लए, तऽ हम प्रवचन दऽ रहल छियह? आ अपने भाई के सुखे बजा मोरे। लेता तऽ नहि होइता? जे करऽ के छै मनमे से करऽ। की करै छी? घर घराई उठा के ले छिन, घर घराई उठा के ले छिन। की बात है? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है? जा रहल छौ। हमरा तऽ जे छै से ओ बगुला कहलक आ कि हमरा कहलक एकटा गाड़ीवलाके जे है से मंगा दै लए, कतहु जा रहल छ भौजी। तखन बुझलियै चाभी ओकरा यानी एहिठाम से राखि कऽ। कोई नहीं हो आय, तू बेलगाम भ गेली, बेउदाम भ गेली। जे सोचऽ के सोच। जखनी मने तखनी तू लेकिन बेग लऽ के चलि रक्षाबंधन में जाओ। हम तो घर में भाई के तोरा राखी कहे वाला बांधे नहीं है जेबे कोई। नहि, कोई नहि कहऽ वाला छै। हम कहै छियै तऽ हमरे सब मुँह घर लगबै में छै। सब नये कहते तऽ हाँ भरे वाला कोई चाही ना। हाँ तऽ ठीक है, जो हाँ, ठीक। दोसर बियाह कऽ लीहा, बुझ घर के भूल जाइए, दोबारा ओते फेर नहीं नहीं आबऽ खाऊ घर। हमरा। हाँ हम तऽ किया नहीं दोसर अइहे। बियाह करू? ई राखी बांधे ला जेते नहिरा में, बाप रे, नहीं जायब जाते ना तऽ अपना मन से बेग उठा के जेते। जायब ना तऽ तोर से हो ने ससुर हो, कोई नहीं हो, जो हाँ, जा ठीक। सकै छै। सास ससुर नहीं जाय देती तऽ हमरा मने नहीं की जाय। कहती भाई के हो? राखी नहीं बांधब। हमरा कहै छै कि भाई के मुँह राखी बंद बंधबे करौ। करबै। हमरा जे मनमे हैत सएह आब करब। उदाम भऽ गेलै, बुझलह हँ, बिना गार्जियन के भऽ गेलै, बिना सैं के भऽ गेलै। आब जेतै, जा, कोई दिक्कत नहीं, जा सकै छी। ठीक। देखते जे हते जे हम बुझि लेबै। ठीक छै। बाप रे बा, एको रति लाज नहीं, शरम नाम के नहीं। विचार नाम नहीं, के कम चीज से नहीं है। कम ई इंतजारो केना मर्दावा से करतै ना। पूछल चलि जाउ हम नहिरा? आ मर्दावा से इंतजारो बात में नये करतै कहते ना। तऽ की करतै लोग? हमरा तऽ पता लागल तऽ भागल एलहुँ हँ, बगुला कहलक। नहि तऽ हम तऽ उम्हरे रहितहुँ आ घरमे ताला मारि कऽ बगुला एहिठाम चाभी दऽ कऽ निकलि गेल रही तोरा। ऐ देख ला। ए, देख। बेग कतऽ से देख? हम कहि रहल छी ना, देख। अहाँ नहि जाय देब तऽ हम अपने जायब। नहीं कहि रहल छी ना, रे चलू। सुन ना रे बौआ। देखबी मुँह मारू फुला पीटू, देबै। ओहिसँ कोनो मतलब रे नहि। सुन ना। हम तऽ जेबे कथी ला करब। घरमे जे छै से कलह करबै, हसारत हेतौ। एकटा काज कर, लेने जाही एकरा, बुझली ना? बहिन ओहिठाम जेबही ने राखी बनबै लए? जेबे ने बहिने, तऽ राखी बनाबे। हँ। अपने केना जेतै? एकटा तोरो बहिन छौ, एकटा तोरो बहिन छौ जकरा एहिठाम तू जाइ छी राखी बनबबै लए। हम्म आ एकटा एकर भाय छै। हम्म दरभंगा जाय लए होइ छै, एहिठाम अबै लए नहि होइ छै, तऽ घरमे कलह कथी लए करबै? कलह के बीज शुरू एकरे भऽ पुतरी गेल किनऽ छौ। लए दरभंगा जाइ छी हमर भाय। एकरा नेने जाही, उम्हर छोड़ि दियही आ ओहिठाम से चलि जइहे। फेर उम्हर से घुमियही ने तऽ साँझमे नेने अबियही। हम्म ठीक है, तू कहै छह तब हम बात तोर मानै छियै, की नहि तऽ हम एकर बात करबै? मानती कियै आँय? कोनो ठीक है, 4टा गाड़िए दऽ देत। ठीक है, हम एकरा लऽ जाइ छियै आ नैहरामे छोड़ि देबै आ हाँ। हम अपनो बहिन एतऽ चलि जायब राखी बन्हा के आ तकर ओन्नी से लौटबै तऽ लेने अयबै। चल चल, तू ही जितले, हम ही हारली। चल। तू ही जितले।